जॉन इब्राहमके थ्रिल ड्रामा द डिप्लोमेट एखन के समयमे बढ़िआँ चर्चामे आबि रहल अछि, जखन कि किछुए महीना पहिले विकी कौशलके छावा स्टारर मूवी बेसी चर्चामे छलै। अखन ओहि फिल्मके बेसी प्रशंसा देखऽके भेट रहल छलै। ओहि समयमे सेहो एहि फिल्मके बढ़िआँ चर्चा देख रहल छै लोकसभ प्रतिके, एकर प्रशंसा सेहो बढ़िआँ देख रहल छी। मुदा एतेक प्रशंसा भेलाके बादो, एतेक नीक फिल्म भेलाके बादो एकरा ओ टी टी सँ रिजेक्ट कयल गेल छै। ओ टी टी जहियासँ एलैए तहियासँ कोनो भी फिल्म मेकर यदि फिल्म बनबै छै तऽ फ्लॉप भेलाके बावजूदो हुनका सबके हुनकर लगानी बापतके पैसा वा कही तऽ ओहिसँ बेसिए कमा लै छै। मुदा जॉनी अब्राहम एकटा इंटरव्यूमे कहलखिन, जखन फिल्म मेकर एहि फिल्मके ओ टी टी मे राखऽके बात केलकै तखन ओ टी टी एहि फिल्मके रिजेक्ट कऽ देलकै, किएक तऽ हुनका सबके ई फिल्म पसन्द नहि एलै। ई फिल्म बॉक्स ऑफिसमे सेहो एखन बढ़िएँ कमा रहल अछि। एहि फिल्मके लगानी लगभग 20 करोड़के आसपास अछि, तऽ शुरुए दिनसँ ओ बढ़िआँ कमा रहल छथि। शुरू दिनमे 4 करोड़के आसपास कमेने छलै, तऽ बाँकी एतेक दिनमे ओ बढ़िएँ बेसी कमा लेत लोकसबके कहब रहल अछि। आ फिल्म मेकर्सके सेहो दावा रहल अछि कि जतेकमे ई फिल्म बनल अछि ओहिसँ बेसी कमा लेत। आ एहि फिल्मके कहानी छै जाहिमे एकटा भारतीय राजनायिका नायक छथि जे पाकिस्तानमे एकटा लड़की छै ओकरा लाबऽके लेल जा रहल छथि, ओहिठमा लड़ाइ झगड़ा होइ छै, से एकर फिल्मके कहानी रहल छै।